चकित पड़ि जेबै। ई वीडियो भगा के नहि देखब, वीडियो पर बनल रहब। तऽ आइके दृश्यमे देखबै लए जा रहल छी जे जूता चप्पलके गाछी, जूता चप्पलके गाछ कोइ देखने छियै? तऽ अपने सबके देखाबै लए जा रहल छी ने अजुका दृश्यमे, जे देखबै तऽ अहाँ सब चकित पड़ि जेबै। ई वीडियो भगा के नहि देखब, वीडियो पर बनल रहब, पूरा वीडियो देखब, पूरा वीडियो देख कऽ अंत सबमे साथ देब तबे बुझबै। तऽ आइके दृश्यमे देखबै लए जा रहल छी जे जूता चप्पलके गाछी, जूता चप्पलके गाछ कोइ देखने छियै? मगर आइके दृश्यमे देखायब जे राजविराज नगरपालिका वार्ड नंबर 10 में पड़ै छै, ई बिरौल छी, हुलाकी राजमार्ग छै, रोड देख सकै छी अपने सब जे हमरो के बाइक एतऽ लगल छै, बाइक से आयल छी। तऽ अपने सबके देखबै लए जा रहल छी जूता चप्पलके गाछ। मगर एहिसँ पहिले जे एहि चैनल पर नया छै, एहि चैनलके सब्सक्राइब करके एकटा लाइक जरूर करि देब, जे फेसबुक पर देख रहल छै फॉलो जरूर करब। तऽ अपने सबके देखा रहल छी जे देख सकै छियै हमरा सब पछाड़ीमे एकदम ठेके देख सकै छियै, इएह छै गाछी, जूता चप्पल एहिमे फड़ल छै। अपने सब देख सकै छियै कतना साल बीत गेल छै एहि जूता चप्पल फड़ल के। तऽ अपने सबके देखेबे करलहुँ आओर देख सकै छियै अपने सब कतना सालसँ ई फड़ल छै, एहिपर ककरो ध्यान नहि गेल छै। हाईवे छियै, हुलाकी राजमार्ग छै, अपने सब देख सकै छियै जे ई बिरौल वार्ड नंबर 10 मे पड़ै छै। तऽ अपने सबके देखा रहल छी प्रत्येक पोलमे जे छै जूता चप्पल एहिमे लटकायल गेल छै। आब के लटकेने छै नहि लटकेने छै, मगर एकरा क्लीन करैके साफ सुथरा करै पर ककरो नजर नहि गेल छै। अपने सब ई मिथिला भाषाके यूट्यूब चैनल और फेसबुक पर देख रहल छै अपने सब, मिथिला टाइम्स एहि चैनलके नाम छी। ई ब्लॉगिंग चैनल छै, ब्लॉगिंगो चैनल पर कहियो कहियो एहन तरहके वीडियो बनबैके मौका पाबै छी और हमरा फोन करिके बोलायल गेल छै एहिठाम जे ई वीडियो बनबै लए। तऽ अपने सब देख सकै छी, वीडियो केहन लागल कमेंटमे जरूर लिखब। धन्यवाद।